एक क्लाससँ 10 क्लास धरि, 10 क्लाससँ लऽ कऽ inter, bachelor, master degree, PhD आदि इत्यादि जीवनमे बहुत रास शिक्षक सब अयलाह। ओहिमे बहुत रास शिक्षक सबके एखनो स्मरण अबैत अछि। कक्षा 1सँ लऽ कऽ खास कऽ प्रारम्भिक शिक्षक सब जे होइ छै ने, बड़ा स्मरण अबैत रहै छै, हमरो अबैत रहैए स्मरण। आइके दिनमे हमरा ओ शिक्षक सब मोन पड़ि गेला, जिनका अंशतः कही तऽ हम गुरुके रूपमे से कहि सकै छी, आंशिक रूपसँ, पूरा पूरी तऽ नहि कहबै, कारण कि गुरुके फेर परिभाषा अलग भए जाइ छै। जे अन्धकारसँ प्रकाश दिस लऽ जाइत गुरु कहल जाइ छै। गुरु माने, गु माने अन्धकार आ रु माने प्रकाश, अन्धकारसँ प्रकाश दिस लऽ जाइत। तऽ अन्धकारसँ प्रकाश, पता नहि हम प्रकाशित भऽ सकलहुँ कि नहि भऽ सकलहुँ, अपनो पर हमरा क्वेश्चन मार्क अछि स्नेहा। तऽ लेकिन हमरा तऽ बुझाइए कि जे सब हमरा जे किछु ज्ञान देल, जेना हम सुरेन्द्र एकटा घरके मे रहै, सुरेन्द्र रहै आ सुरेन्द्र लाभके रूपमे बाहर परिचित होइत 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 आइ एक प्रकारसँ कहू कि एकटा क्षेत्रमे, एकटा वर्गमे स्थापित जकाँ बुझाइ छी कि लोकसब जनै छथि सुरेन्द्र लाभके रूपमे। तऽ जे जे सुरेन्द्र लाभ बनाबऽमे योगदान देलनि, ओ माता भऽ सकै छै, पिता भऽ सकै छै, हमर भाय, जेठ भाय सब भऽ सकैए आ शिक्षक सब भऽ सकैए, आ इवेन कि प्रत्येक व्यक्तिसँ किछु शिक्षा ग्रहण करैके अवसर भेटै छै। अहाँ हमरासँ बहुत छोट हैब उमेरमे, लेकिन ज्ञानमे हमरासँ पैघ भऽ सकै छी। बहुत रास ज्ञान अहाँमे बेसी भऽ सकै। बौआ, बहुत रास ज्ञान छै, हमरा बहुत रास आधुनिक ज्ञान नहि हेतै, तऽ एखन तऽ हम अहाँसँ सीखब नहि हम तऽ अहाँसँ जे सीखब, तऽ ओहि अर्थमे कही तऽ अहूँ हमर शिक्षक भेलहुँ, अहूँ आंशिक रूपसँ गुरु भेलहुँ। लेकिन जाहि अर्थमे कहै छी गुरुके अन्धकारसँ प्रकाशमे लऽ गेनाइ, ओहन गुरुके तऽ आइयो हमरा प्रतीक्षा अछि। आइयो हम सोचै छी कि केओ अबैत, हाथ पकड़ि कऽ हमरा लऽ जाइत, प्रकाशित हमरा कऽ दे, हमर अन्तर्बोध जगा दे, हमरा सत्यसँ पहिचान करा दे। आइयो हम प्रतीक्षारत छी। आशीष मंगलनि आदि इत्यादि सब भेलै। आ हम आइयो जखन हम ध्यानमे बैसलहुँ, कहियो कालके हम ध्यान सेहो करै छी, तऽ ध्यानमे हम बैसलहुँ तऽ सब गुरुके हम टटोलैत गेलहुँ। फेर हम बहुत रास के किछु आइ भोरे किछु पढ़लहुँ, किछु देखलहुँ कि की भऽ सकैए गुरु हमरा। तऽ हमरा अखन धरि कही तऽ एक्जैक्ट बहुत रास सब जीवनमे धार्मिके रूपसँ कहबै तऽ बहुत रास पंथसँ, बहुत रास जे धर्मोमे के बीचमे तऽ बहुत रास ओहिमे शाखा सब छै ने, तऽ बहुत रास शाखा सबमे सेहो गेलहुँ कहू जीवनमे, लेकिन कतहु एक्जैक्टली हमरा एहन नहि भऽ सकल कि ई अटैच हमरा कऽ ले आ हमरा हाथ पकड़ि कऽ बाहर निकालि दे, कतहु इजोतमे लऽ जाय। ओहन गुरुके तऽ बौआ आइयो हमरा प्रतीक्षा अछि। पता नहि एहि जन्ममे भेटत नहि भेटत।